हुक्का लोली हो हुक्का लोली। हेलो चेदिया, केना काम चलि रहल है? हाँ, सब लेबर के कनि बढ़िया से काज कराब। सब रहै छौ एम्हर से एम्हर घूमैत। हम अयलियै जे से खाना खाय, आब दोसरो साइड पर जाय पड़लै ने। ओहिए खाली रहबै तऽ केना चलतै? कै कै गो साइड चलि रहल है। हाँ, एकदम निगरानी कऽ कऽ काम नहि उसरि रहल ह। पाइ लेबऽ ला केना कंठ पर चढ़ि जाइत रहै छै। हाँ, तऽ तहिने कामो चाही ने हमरा। हाँ, देखऽ बढ़िया से रख। आइए सिरमा तर में से 5000 रुपया अहाँ लेलियै ये। अहाँके दिमाग तिमाग ठीक है? हम ही अहाँके पाइ दै छी आ हम ही अहाँके पाइ लऽ लै छी सिरमा तर से, हैं? ई तऽ काल्हे तऽ धैलियै, राति तक ला पाइ छिते छलैया। अभी गेलियै ताक काम रहलैया, एको गो पाइ न है। तऽ ओ हमही लऽ लेलियै, हमही लऽ लेलियै। दोसरके पाइ बाँटै छी हम। मतलब ओते ओते लेबर खटिया हमरा अंडरमे आ अहाँके पाइ हमही लऽ लै छी। यार, गजब बात छै की, गजब बात है अहाँके। पिता कैला गेली? घर में से पाइ आ तऽ हम लेबै या अहाँ लेबै? पाइ जती कत पूछि लेली, ओहि ला एते पित लहरि गेल। हमरा नहि ने ठकू। कथू लेबऽके मन होइत, कथू लऽ लेलियै होइत तऽ झूठेके आबू तऽ खो जायत, तऽ हमरा फंसा रहल छी। ये साचो कहै छी, पाइ वाला बात है। कैला हम झूठ बजबै या केकरा से झूठ बजबै? अपना घर में हम खुद चोरी कऽ लेबै। आ हम अपना घरमे खुद चोरी कऽ लेबै? हम चोरी कऽ लेबै? हमरा बेसी माथा नहि दुखाउ। की कहलकै जे तऽ पाइ कतऽ गेलै? नहि अहाँ लेलियै, नहि हम लेलियै। घर में से पाइ गायब। दिमाग रहैया कतऽ? कतऽ धेने छलियै? कतऽ धेने छलियै? यो अहीं तऽ परसू देने रही, सिरमे तरमे हम धऽ देलियै। हड़बड़ायल रही, काल्हि तक ल पाइ छिते छलियै। राति गेली सुतऽ तऽ हाथ देली तऽ छिते रहै। अखनी पाइ न है। सुतऽ कालमे हाथ दै छी पाइमे। हाथमे कथी कथी भऽ जाइ छै ओहिसँ? गरमा गरमा जाइ छै हाथ, पाइमे हाथ धऽ देली तऽ। नहि, हम कहली देखियै धैले छी पाइ। कहुआ होइत धरा गेल। बेसी माथा नहि खाउ। नहि, हम पेटी खोल के, दराज खोल के, सौंसे बिछौना उकट के चारू भर खोज लेलिए। के लऽ जेतै? घरमे छी तीन आदमी हैं। छोट बेटा है, ओ कथी करती 5-5 हजार रुपया लऽ कऽ? तऽ या तऽ अहाँ लेलियै या तऽ हम लेलियै। हम लेबे नहि केलियै तऽ अहाँ लेलियै। नहीं लेलिए हम। केना अपने पाई अपने लऽ के अहाँ के नाम लगायब हम के दैया? आइ जे पाइ नहि भेटल ने, तब हम अहाँके देखबै छी। जाउ, ताकू गने तऽ। ओ छोरा कतऽ गेलै? केना बुझाइ हो? माल करा है ने। ए ला, देखा दी केना तनी। शुरू बारी छलो ने। ए देखी ने, तू धीरे धीरे सीख लेबे तऽ बड़ मजा। तू देखी केना तनी छै। देखली है, एन्ना ताने पड़ी है तब मजा आबे। आब बुझाइ। हाँ, कुछ अपना मगन में छुले तन। हाँ, आराम से, आराम से, रसे रसे तान न रे। तू हड़बड़ा के ले जाइ छै। फर्स्ट टाइम हो ना, ध्यान दे पे ना होए। सामान करा है ने। ये छाती में लगे। हाँ, तऽ टेंशन नहीं ले, रसे रसे सीख ने। देखी ने, हमरा देख ने केना हम पियै छी से। ले मार, मजा आवे। केना माल ठीक है? बड कारा हो। हाँ, एकर नाम कथी है से था है? उहुं, कथी एकर नाम? एकर नाम है जी। जी। हाँ, जी एकरा कैला कहे है? केला। राजा आदमी सब ई पी है। राजा। हाँ, तै पर ई जे पी से राजा भ जाए है, तै पर तऽ अपना एकर सब नाम राजा। जी। हाँ, अपना सब राजा। ई पी लेले तऽ भऽ गेलै राजा। आ सुन, तोरा कहने छलू लाबऽ के लागी माल पानी लेले छै कि नहि? हाँ है, पूरे 5000। 5000 है? हाँ। ए तब चल, तोहर 1 महीना के खर्च निकलि गेलो। 1 महीना आब हम पियब, कैला कि हमरो दिअ पड़े है ने। ई चीज तोरा से तर नहीं भेटतौ, किराना दोकान में कोनो भेटी से। ई केहन आदमी सब घूमते फिरते रहतो ओकरा सबसे लिए पड़ी, उ पीही वाला चिन्ही ओहि आदमी के, बुझले ने? हाँ। हाँ तो ले, मार रहे एकदम। कहै छी यार, ई पीला के बाद तऽ राजा भऽ जाइ, हम बुझाइ हमरा से बड़का कोई नहीं। अभी अपना सब राजा छे। हेलो, केना छी? ठीके छी, अहाँ केना छी? हाँ, आब बड़का मोबाइलमे फोन करब, वीडियो कॉल। के कीन देलकै या? बेटा कमाइ हमर बेटा कीन देलकै। कतऽ कमाइ है? गाँजा बेची है। हाँ, ई अपना कनिका मनिका पी ली है, धियापुताके सिखबै है। मारे गाँजा बेची है तऽ ओहीमे कीन देलकै। हाँ, ठीके छी। हाँ, बढ़िएँ छै कि बौओ सब बढ़िएँ है। देखै छियै अभी नन्हे टाटा बच्चा सब 15 बरसके 12 बरसके पियै है, तऽ ओ अपन धैले है गाँजा आ बेचै है, आ 30,000 के कहियो 10,000 कहियो 20,000 कहियो 30,000 के रोज चलि अबै है। तऽ अहाँ अपन ढोआ बचा के राखब, अभी नहि उठायब, सब ढोआ धैले रहब। आयब तऽ 10 आनाके घर ठानि लेब, घर बनायब। देखै छी केहन घरमे रहै छी। हाँ, आब सब कथु हमर बेटे चलबै, अहाँ अपन ढोआ राखिके रखू। माय। हाँ बेटा। देखी ये मोबाइल कीन ले। ए बड़ बढ़िआँ है। हाँ। आब एहीमे पप्पा फोन करतौ। हाँ हाँ, कहिया यही में कर। कतेमे भेलू? 50,000 में। हाँ, एहने कमाइ है। दोसरके बेटा बिगड़ली ओहिसँ हमरा कथी है? हाँ। तू तऽ कमाइ छै ने। अपना लढुआ अभी नहीं भऽ गेल। हाँ, अपना लढुआ आबक चाही। देखै छी केहन घर हो, लोकके कोठा है, या तोरा देखै छी केहन फूसके घर टेंशन हो। नहीं लेना है, साल भर के अंदर में कोठा भऽ जेतै। हाँ, घर बनाबऽके है, एहने कमाइ के। तोहूँ पी छी हे? मैं सिखाबऽ पड़े ही ने, नहीं सिखबै किनका किनका पी के नहीं देखबै तऽ केना छोरा सब पीते? अब एकदम हम मारली तऽ कहली ले तू सब पी, एना पी तब पीलक। ये ले सिखा बेटा के ले, पिए एहने के। करऽ चाही, एहने कमा। चल। कितनो कमाउ जे से पूंजी गे दैया, गे दैया, गे सौंसे घर ताकि लेलियै, कोना कोना छान मारि लेली, कतौ ढौआ न है। बुझाइय जे कोनो न कोनो धोछियाही जानी आबि के हमर ढौआ लऽ गेलै। जे लऽ गेलै तकरा पुर्री नहि पड़तै, ओकरा घरमे छिछियैनी ढुकि जेतै, ढहनमा लागि जेतै जे हमर ढौआ चोरा के लऽ गेलै। के दया, गे दया, 5000 रुपैआ। गे हे दिनकर बाबा, तू ही जानियो हो जे हमर ढौआ चोरेलकै तकरा भला नहीं हो, कहियो रोटी पर नून नहीं जुड़ै। ओते नटंकी नहि कर, हम सबटा बात जानै छियौ। ओते नटंकी नहियो करबै तऽ होतौ। दोसरके गरियाबै छी, रहै छी अपने कतऽ? अहाँके दिमाग खराब भऽ गेल है। हमर नहि खराब है, अहाँके खराब है। रहै छै कतऽ हैं? दोसरके गरियला से हैं धऽ देली, जते मन भेल तते फेंक देली। ओहिना आबै छै गाछी पर से ढौआ गिरी है। कमाई में कतेक मेहनत पड़ी ढौआ से तोरा बुझल हौ? हम बुझै छी, अहाँ दै छी, अहाँ से बेसी पीड़ा हमरा है। ओहि 5000 रुपया के कतेक रंग के हम मेकअप। अहाँ रुकू रुकू, अभी कथा खत्म नहि भेलैया। पूरा कथा स्टोरी बुझऽ के लेल भाग 2 सेहो अहाँ सबके देखऽ पड़त। जरूर देखियौ, तखने पूरा कथा बुझबै आ आओर मनोरंजन लेबै।